Back to my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनलमे स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ हम छली जनकपुरमे, अखन हम आयल छी विराटनगर। अचानक हमरा विराटनगर आबऽ पड़ल, कियाकि हम रास्ताके वीडियो भी नहि शूट करै छलियै, हमरा पास टाइम नहि छलै। बहुत जल्दी हमरा विराटनगर आबऽ पड़ल, ताहि दुआरे तऽ हम ब्लॉगो नहि बनेने छली आबऽके। तऽ की कारणसँ हमरा आबऽ पड़लै, तऽ हम अहाँ सबके बताबै छी जे विराटनगर किया आबऽ पड़लै अचानक। तऽ एखन पतिदेव सेहो नहि आयल छै, हमर बड़ प्रेम बाबू बौआ हमर सेहो बड़का नहि आयल यऽ। हम छोटका बौआ से आयल छी, दुनू बौआ हम असगरे एली बससँ, कियाकि विराटनगरसँ फोन गेलै, तऽ ताहि दुआरे हमरा एक दिनेमे बड़ा पहुँचऽ पड़लै। ताहि दुआरे तऽ हमर भाभीके फाइनली बौआ भऽ गेलै। तऽ ठीक छै, बौओ ठीक छै, भाभियो ठीक छै। तऽ की भेलै से हम अहाँ सबके बादमे कहब। तऽ अखन भाभी आ बौआ घर चलि आयल यऽ। हम एली तऽ अखन भाभीके नॉर्मले डिलीवरी भेलै, तऽ भाभीके एक दिन राखिके डिस्चार्ज कऽ देलक। तऽ बौआके कनि समस्या छलै, तऽ ओकरा एक दिन रखलकै। तऽ अखन दुनू बहुत नीक यऽ, भाभियो आ बौओ। तऽ दुनू चलि आयल यऽ। तऽ हमर वीडियोमे रहू, हम अहाँ सबके देखाबै छी। हम तऽ नहि रही ओ जखन भाभीके बौआ भेलै, तखन तखन हम नहि रहियै। अचानक भाभीके पेन भेलै, तऽ ओतऽसँ मम्मी हमर एगो बहिन छोटकी छै आओर दुनू बहिन छलै, तऽ ओसभ हॉस्पिटल लऽ कऽ गेलै। पप्पा छलखिन। तऽ हमरा आबऽमे तऽ जानबे करै छियै, जनकपुरसँ आबऽमे 6 घण्टा लागि जाइ छै। तऽ हम तऽ नहि आयल छलियै। तऽ भोरेमे अहाँके भेलै, तऽ तखनिके तऽ हम वीडियो नहि बनाबऽ सकलियै, लेकिन हमर बहिन किछु किछु सीन कैप्चर कयने छै, तऽ हम अहाँ सबके देखायब ओहि मोमेंट्सके। तऽ एखन बहुत नीक यऽ, बाबुओ बहुत नीक यऽ। तऽ हम अहाँ सबके ओ वीडियो सब देखबै छी। अभीके पेन होबऽवला वीडियो नहि बनाबऽ सकलियै। तऽ देखू, बाबू भऽ गेल यऽ। तऽ बाबू भऽ गेल छलै, तऽ सबसँ पहिने हमर पप्पा दादाके गोदीमे, बाबाके गोदीमे, पप्पाके गोदीमे, हुनकरे कोरामे देलखिन। तऽ देखू, यही हमर भाईजी छथिन, हुनकर कोरामे सेहो देल गेलै। देख सकै छियै बाबूके। तऽ ई बाबूके पप्पा लेलियै। तऽ देख सकै छियै, भाभी पाछाँ से एलखिन या भाभीके देख लऽ गेलखिन बाबू वार्डमे शिफ्ट करै लए डिलीवरी भऽ गेलाके बाद। देख सकै छियै, बाबूके पहिने सबसँ पैसा मांगै छलखिन ओहिमे नर्स, तब बाबूके देती। तऽ देख सकै छियै, बाबूके देखा कऽ तऽ कनि छी वीडियो कनि नीक जकाँ नहि लेबऽ सकल हमर बहिन। तऽ ई भाभीके डिस्चार्ज कराके भैया घर लऽ जाइ छलखिन, तऽ भाभी चलऽ नहि सकलखिन, तऽ भैया कोरामे उठेने छथिन। तऽ उहे चीज नीकसँ कैमरा नहि पकड़िके कारण वीडियो नहि नीकसँ बना सकल। तऽ भाभीके एम्बुलेंसमे बैसाबऽ लऽ जा रहल छथिन, कियाकि नॉर्मल डिलीवरी भेलाके कारण भाभीके सुबह भोरेमे भेल छलाह, तऽ हुनका साँझ रातिमे बुझू ने डिस्चार्ज कऽ देलखिन। परात भेने राति राखिके परात भेने डिस्चार्ज कऽ देलकै। तऽ भैया लऽ जाइ छलखिन उठा कऽ कोरामे, भाभी नहि सकलखिन चलऽ लागी, तऽ एम्बुलेंसमे। तऽ ई भाभीके सब एम्बुलेंसमे बैसा कऽ घर लऽ जा रहल छथिन, कियाकि भाभीके तऽ डिस्चार्ज कऽ देलक, लेकिन बाबूके हॉस्पिटलमे एक दिन राखऽके छलाह। तऽ ई भाभीके डिस्चार्ज करबा कऽ घर लऽ जा रहल छथिन। भाईजी से सब स्वतंत्र लऽ आयल छथिन। तऽ ई दोसर दिन छै जब हम बाबूके डिस्चार्ज करा कऽ कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे। जाके तूने कर दिए।